परिवार के सब सदस्य एक दोसर सँ पारदर्शी रहब तऽ ई तऽ आर नीक बात भेलै। एहिमे अहाँके किया ना मिरचाइ लागल अइ? काल्हि भऽ कऽ ई सिक्का चढ़ायब कनिया के, जहन बिसायत अपना पर तहन बुझबै, आ कनिया अहाँके चैन पर आबि कऽ चूड़ा कुटत तखन बुझबै। हमरा की सुपा के ई गैत, चालनि के ओ गैत, तोहर कोन गैत रे लवना, तू भीतर जो। से संस्कारहीन के आधार नहीं अछि कोनो, सब सुशिक्षित छै। आ हे कनिया के नैहरो सब शिक्षित छै। अब काल्हि भऽ कऽ लिखलाहा कोनो हाथ धऽ कऽ करा देलक तऽ से बात अलग हेतै।